जाइ छियै। हमरा गछने रहै मोटरसाइकिल से अभी तक जे से नहि देलकै। बिदागरीके टाइम भए गेलै, कौआ बोलि देलकै। मोटरसाइकिल कहने रहै, अभी तक दूरा पर देखबे नहि करै छियै। देखलियै कहने रहै एगो पारी गाभिन छै, ओहो देबै। जे दू दू गो बच्चा पारी एके बेर दै छै। जाइ छियै देख पूछै छियै। अरे अरे दूरा पर कुछो नहि देखै छियै, बुझली? गछने जे रहौ मोटरसाइकिल से नहि देखै छियौ कुछो। पारी जे छै आ बेच लेलकै पैकार हाथे की केलकै। चल चलू, समधि ले नहि सब जाइके छै। समधि सब मिलत, धैर्य रखू, अखन तऽ बियाहे भेलैया। कहिया बियाहे मे ने गछलियै जे हम बियाहे मे देब? तऽ सब हाँ? पैसा खर्चा न भऽ गेलै? पैसा खर्चा भऽ गेलै, पहिले निकालतियै रहए। बेच के ने बियाह केलियै या, आब हम देब। बियाह दान से निपटि गेलियै ने, तऽ आब सब कुछ हम अहाँके पठा देब एना। नहि, हमरा अखनी चाही। का सब हम नहि तुरत करब। अखनी। बाबू हमर जे कहने छलै से सब सामान हेता पर सबूत कऽ दियौ, तभी हम विदागरी होतै, नहि तऽ नहि होतै। हम देखियौ, हम नहि देब तब ने, हम कहै छी ने सब नहि चीज हम नहि देब। ओ देव देव महादेव नहि, कहावत में नहि है कि भेल बियाह मोर करबे की या धिया छोड़ के लेबे की? नहि। तऽ बियाह भऽ गेलै तऽ कहबै कि फन्ना चिन्ना हुनका बाबू हाँ, चल चल। नहि मेहमान, से नहि कहियौ, हम सब चीज देब। अहाँ सबके गोर लगै छी, अखन तनी दिन रुकि जाउ, हम सब चीज पठा देब। हमरा अखनी चाही। अखनी हम हाँ कहाँ से बियाह में देब कहने अहाँके? रहियै हम मरबे पर देब। वही ना सब कुछो या नहीं या कुछो हम नहीं ला जा। कहने बिदागरी छलै कि कऽ। सब कुछ हम मरबे पर तिलका मरबे पर सब कुछ देब। अब कहि देली हम, लोग के तऽ लेकिन शादी नहि से पहले भेलै। पहुंच जाए मोटरसाइकिल घर पर। तब अब कहि देली हम, नहि भेलै तऽ अहू ला तऽ माफी मंगै छी। नहीं, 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 हम माफी माफी ताफी नहीं मांगू तऽ हम जाइ छी। हमरा विदागरी चाही। नहीं तो बाबू चल। जहिया देबै तहिया बिदागरी चल है। बाबू, चल। गोर लगै छी हम। नहीं, हम नहीं मानब। बाबू हमर जे कहि देलकै उतने बात होते की हो बाबू? हाँ हाँ हाँ, कुछो नहीं मानब हम। देखियौ मेहमान जी, लक्ष्मी घर के सबसे बड़का अहाँ के जा रहल है। आय दहेज तऽ आगू पाछू भेटबे नहि करत। लक्ष्मी अहीं दै छियै कि सब दै छै लक्ष्मी? हाँ, एते एते जेबी जे भरि दै छै, कए गो रुपैआ देलियै सब हन? भरत समझी, कनिए धीरज रखू, सब भरि देब हम। जब एते नहीं अथी छलै, क्षमता नहीं छलै बियाह करे के, नहीं छलै घर में पाई कौड़ी, तऽ कम से कम ओते सपनो नहीं देखे के चाही। तब बड़का घर में कोठा वाला घर आ बाबरी वाला बर के सपना देखै छी। सोना सन के हमर बेटी है, एहन सुंदर ई अहाँके। सर्विसिया बेटा जे देलहुँ हन। तऽ हमरो बेटी कम छै आँय? कते रुपया दै छलै उ गाँव में लागल छलै कब? तब? आँय, बुलेट गाड़ी दै छलै कना 3 8 लाख लाख रुपया रुपैआ दैत रहै। तब चारि चक्का तेकरा हम गाड़ी अथी दैत कऽ के रहै। तब हम तू हमरा तू खाली हमरा गर्दन में छुरी लगा देलह तू। ए, हम पैसा की छोड़वा देलह करतै? तू एते खाली केलह हन कन। एना नहि बाजू, गोर लगै छी अहाँ सबके, हम मान जाउ, बुझलियै? हम सब कुछ देब। हम गर्दन में छुरी लगा देलियन। चल चल, हमरा नहि नहि, चल नहि, चल चल बाबू, ए, चल। गोर लगै छी, पाँव पड़ै छी समधी, नहि जाउ, नहि जाउ। एकटा बात कहू, दहेज में जे पाई कौड़ी मिलै छै से घर में ककरो रखल रहै छै? रखल घर में रहै किया रहतै छै। रखल? बाजू ना, रखल घर में नहीं रहै रहे छै? रखल। हाँ? खर्चा भऽ जाइ छै, तकरा बाद की बचै छै घर में? रुपैआ दहेज के लए जेबै तऽ बकरी किनबै हम, मुर्गा मुर्गी किनबै, उएह से बहुते हेतै। तऽ देब बाबूजी ने। आदमी आदमी से ने शादी ब्याह करे छै, पैसा कौड़ी से अगर जान के करती तो कोई आदमी के शादी नहीं होती, पाइये कौड़ी के ब्याह होती। नहि, हमरा पाइ चाही। पाइ आ हमरा गाड़ी बेटा के कहाँ गाड़ी गेलै? हमरा बेटा के गाड़ी भैंसी चाही। कहाँ गेलै? तब भैंसियो नहि देलकै। सुनू ना, बाबू तऽ बूढ़ भऽ गेलखिन तऽ ओ चिड़चिड़ाइ छथिन। हुनका होइ छै कि बाल बच्चा लोग ओहि लेल पैदा करै छै, लेकिन अहाँ तऽ कमसँ कम समझू, एक इंसानके एक दोसर से रिश्ता जुड़ै छै, ओकर घर बसाबैके ओकरा चिंता होइ छै, ई नहि कि हमरा पाइ मिलत तब। अगर पाइए कौड़ी हमर माय बाबू अहाँके दे तब हम लोथ लांघर रहिती तऽ अहाँ की करती? बुझियौ। अरे, नहि मानै के छै, चल। दुनू प्राणी आब एक भेली। सुनू अहाँ ना, सब नहि बुझबै अहाँ तऽ के ठंडा दिमाग से बुझथिन? सोचू, हम दुनू अगर सही रहब ने तऽ पाइ तऽ बहुत कमा लेबै। तऽ देखै छियै केहन ज्ञान वाली पत्नी देली हम, आँय? पाइ कौड़ी गाड़ी से की भऽ जेतै? ककरो देला से कोई अमीर भऽ गेलैया कि ककरो घर लागि गेलैया? सब चीज तऽ अपने करऽ पड़ै छै इंसान के। बाबू। की कहै छी? ठीके कहै कनी। की कहै छै? जे पाइ कौड़ी कोनो चीज नहीं, दान दहेज कोनो चीज नहीं है, इसे बढ़ के दौलत कुछो नहीं है, बुझलह? मान के चलू आइ आइ हमरा माय बाप के करेजा खकोर के चाहे जमीन बेचवा के लऽ जेबै, काल्हि खन अहाँके बहिन कुमारी यऽ, दूगो बियाह दान होय तऽ अहूँके तऽ खेत पथार बेच के देबही पड़त ने। ठीके कहै छौ बाबू, लए चल ले, लक्ष्मी जाइ छौ घर। आब बुझलियै ने? आँय, जाउ, ठीक से रहियै। नहि कानू, नीक जकाँ रह, बुझलियै? बाबू एतौ तऽ पठा दिअ। हाँ, पठा दे बाबूके हम। चलू। मेहमान कनि माँ। ध्यान देबै। ठीक है, हम कोनो चीज के दिक्कत नहीं होय देबै, बुझलियै? हाँ, कनि कमजोरियो आर होय है? नहीं, कुछो नहीं। आँय? कुछो नहीं। गे कही ना, हम 1.5 लीटर दूध पिए छी। हाँ, दूध पिए छै कनिए के 1.5 लीटर राति में। अच्छा ठीक है, तो 2 लीटर दूध के कहीं उठाना ने धरा दे। सुतला में पिए छी, कहीं जगले में पिया दे तऽ हम मरि जायब। बुझलियै मेहमान, सुतला में पिया देबै दूध, जगला में सड़क जाइ छै, बुझलियै? आ कनिए काजू किशमिश अनार सेब अंगूर जे सब होइ छै, कनिए ध्यान देबै, दैत ठीक छै, रहबै। हम आँय? आ बसिया भात दिया कहबे नहि कैली। बसिया भात? भोरे बसिया भात रात में जे भात बनै छै ने, कनिए चोरा के दऽ देबै। आदत है दाई के बसिया भात खाय के। ठीक है, वहाँ पर जाके जते विटामिन के चीज है ना, सब कुछ हम दऽ देबै। हैं, पुष्पा दऽ देबै, 10 मोला रिस्ट दऽ देबै, आर कथी सब होइ है? कनिया कनिए दाई के बामी मछली खाय के आदत है, तर के धीपले धीपले। बाबा सिर के शिकायत है की? नहीं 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 नहीं। तऽ बिचला नहीं खाइ छियै, मुड़िए की पोछिए खाइ छी बसिया भात में। अच्छा ठीक है, हम बामी मछली ला देबै। ठीक छै। अरे बाबू। हाँ। बगल वाला एगो अयलै रे, कहलकै की जे कनिया के 6 महीना पहिले से मिर्गी एनाइ शुरू भए गेलै, कनि साउस से पूछी ने जे बात सहिए छियै कि झूठ छियै। की बाबू कहै कथी कहै है? मिर्गी उर्गी आबै की? बाप रे बा, केहन ये बात बजै माय छी? गे गे नेरा काका के मिर्गी काका, मिर्गी काका नहीं कहै छियै? हाँ। तऽ मिर्गी काका कहलखिन हँ कि हम आबि रहल छी ललिया के घरे बिदागरी देखऽ, तऽ बुढ़बा कहै छै ओकरा मिर्गी आबै छै। नहीं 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 समझी, मिर्गी बाबू कक्का एगो सुने छै। सब है ना, तें दुआरे। एगो मिर्गी कक्का छै। काका छै मिर्गी? हाँ। हम कहियै कनिया के मिर्गी आबै छै। नहीं नहीं नहीं, मिर्गी केहन कक्का अहाँ बजै छियै अच्छा। चलू, समधी? चलू। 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 7 फेरो के साथो वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। 7 फेरो के साथो वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। अयो जाय कतऽ छी? अहू चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखिन, अगर नया नया कॉमेडी देखबा के है तऽ आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू। आबू आबू, लाइक सेहो करू, शेयर कमेंट करू। सेहो कऽ देबै। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी हमर वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ एतबे नहीं, हमर दूसरका चैनल के नाम अहाँ नहीं जनैत होब, आइ जान लिअ। मैथिली मनोरंजन। मनोरंजन के नहीं भूलब। हाँ। धन्यवाद।